मैं अपनी बहुओं को ढील हेरूंगी, मैं अपने बहू को ढील हेरूंगी, लिख पकड़ पकड़ के मैं नाखून पे मारूंगी, ढील पकड़ पकड़ के मैं नाखून पे मारूंगी। निकलबो करी कि सोचे गीत गाबै। ए देखियो न तेते ने लिख अहाँ के छेड़ने है, मत पूछ गह गह में घुसल है कन। छोटकी भौजाई के हां बहुते ढील फरल गेल रहिए न, हम त कहै लग सुत रहती। हम त कहै छी अहाँ के कि माथा में मटिया तेल ध देती आ सलाई बारि देती सबटा ढील। जा जा माथ में कहीं मटिया तेल धलकै या सलाई बार। हां त सबटा ढील उपटि जैते। हां एते कहीं ढील फरले जेना बुझा के चिल्लर नै फरल रहै तेना है। आइए हां पेंचुआ तेंचुआ करै छै कि नै? किछो से किछो किया बजै छी अहाँ? नै जेना लगै है कन जेना दाइ के दाइ देखो आय ई कोन कोन लीला हम देख रहल छी अपना अंगना में। रे बगिया हा रे चकटवा ते रे ढील छै एकरे बेशरम लाल सब ले रहल छै। पीठ के दोसरे के आस रहे छै आ हिंदूरा दरवाजा खेत खरियाल रहे छथिन त हमर से ने क देतै। दैया के दैया तो हम नहीं छलियै हां से सको ढील के लोग सुनते त की हिनका त कहलियै एक दिन टाका ले त की कहतै के लोग के ढील हरै छै त कथि भ गेल? कथि कथवा के ससुर भसुर बन पहिना बेलज बेल से ठीक है ना ला शरम उठली दिन उठली। जादो जी संतो अरे संतो अब बहु बिना केकरो ने बनतो। अरे कह गई सबसे अब छै कि तुझे एगो बहु छी रे। हां केना करै छै देख बुढ़िया, जब हमरा पति पत्नी में प्रेम होय त बीच में दरार नहीं बनल क मैया के मैया ढील हेर दल के। सुनू ना एक दिन के कहली ढील देखा बर जे छै से एकदम लेली हरा चांद सनक इंद्र पारी से जे छै से इंद्र पारी देखै छी राजकुमारी के छौरा बे ढील हेरै छौ। आय बेकाल खुना छौरा जे छै साड़ी से ब्लाउज खींचै छलो सेवा करैत रहतै कत से से के करतै बहु त सहिए करै छै बहु के। के तोरे न लागल छलो जे बेटा के बियाह जल्दी क दिया, बेटा के जल्दी बियाह क दिया रे। अरे रे मैया के मैया अब इएह लिखल रहि गेलो। हां हैं कथि करै छियै? कान कटबै छै गाम घर में। तोरा सब के की भ रहल है? हैं ढील हेरै छै त कथि भ गेल? ला शरम होइ छै करती। एक दिन बुढ़िया के कहली ढील हेरा त कही कि आंख में टीस मारे लागल मोतिया बिल भ गेल। तोरा ढील वाला कखा ने लो कत से जे छै से पुछर फरल छलो नहिरा से जइले हम त कहली चाहिए बुढ़वा बुढ़िया हमरा नहीं पहुंचा मत। हां तोरा कोई देखा चाहे छ सही त कहि रहल पहुंचा नहीं रहा ना कान कटा कर अंगना में कोई दोसर आदमी हेतै आ तोरा जे देखतो रे। अच्छा तोरा जे देखतो, तोरा जे देखतो। आ रुको ढील बहुत ढील भ गेल। हां से अब हमें हेम छम नहीं रहतै त कहतै तैयो नाक कान कटै छै आ हेम छम देखतै त अपने के नाक कान काटऽ लगै छै आ पगड़ी खपऽ लगै छै। रुको बहू के ढील हेरतै त अथी करतै। दिमाग खराब छै हिनका, दिमाग खराब छै ने कहै छै। फेर मटिया तल कथी करबी रे? बहुते ढील भ गेलै हना तो हम ओकरा जे ढार दे चाय ग्लास जब नहीं है से ओकर जिंदा है। एक एक टा लिख ढील के जे एकदम नाखून से निकाल देबी फेर देबी रहा नहीं देबी। के काम काज के तोरा नहीं सुझाय छौ ढील हेरा नहीं हेरा देते। चलू घर में। हां घर में जा छी चल देबी रे मंगला मैया के मैया की करबै यो? आय सौसे गांव के लोग जे छै से हंसे दुसै छै। हम त पहिने के आलू का फाक रे। हम त पहिने ओइ लड़की से बियाह करै लाले। अहाँ कहलियै हमर सहेली के हां परिचित के छै, बहिन के बेटी छै, एना छै ओना छै, बड़ सुंदर छै। सुंदर त छै लेकिन चाल छै छुछुनर। चाल छुछुनर छै और दुगो लोग के कहबै तभी थूक देतै ई चकठवा के। अखन त किछ नहीं भेला। अंगना में यदि कोई चलि आयत तकरा बाद देखबै पूरा पूरा गांव में जे छै जेना मदारी में ढोलक बजबै छै तेना बात खिरत। रे रे छोरा रे की है रे मारा मारा ए मारा बाप रे कनि देह जाते छले बहू के तोरा त जेना बुझाय एकदम। रे बुआ सुन तोरा हम बीए केना केना के पास करबे। आइ गांव में तोरा एते पढ़ल लिखल ककरो बेटा छै? आइ सब तोरा नाम लै छौ, चर्चा करै छौ जे तोहर बेटा एना आ ई सब जे करै छै ई नीक लागै छै? घर में करै छै कनिया के करै छै कोनो दोसर आदमी के थोड़ी करै छियै रे। अंगना में कर या घर में कर ई सब काज नीक नहीं छै। एक बात त बाबू हमर साथी तू ढेल हेर देब। हां त जब तोरा ढील हेर देब त हम नहीं हेर सकै। तोरा बहू के, तोरा बहू के हम ढील हेर त फेर त हम से अच्छे पुतोह लगतै। त हम से अच्छे त हेर देले त की भ गेल? ओकरा यदि ढील भ गेल छै त साउस के कहौ साउस हेर दौ। बुढ़िया नहीं हेर दै है, बुढ़िया अपने फैशन करै छै, बुढ़िया के फुर्सत नै रहै से। चल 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 हम नहीं चल चल। छोरा से तो परेशान भ गेल छी। केहन हमर बेटा भ गेल मगिया से। ए हये झुलनी काकी इधर इधर सुनू। कथी कहै छियै यौ नामो भूल जाइ छियै अहाँ। हां ललमुनिया काकी नाम है, ओनाहिते गुस्सा में कहि देली है। की बोलू ने एक बात बता की अहाँ बेटा के जत चढ़ा बढ़ा के रखने छियै से नहीं चले वाला है बुझलिए। हमर कनिया आबि जाइ छल अहाँ के ओतऽ बुझलिए। अहाँ के कनिया कहे हमर घर वाला हमरा ढील हेर दे है, गोर जाय दे है, साया खींच दे है। अच्छा सब बात अहाँ के बुझलो बौआ। आब कहियो जे my बाप को बेटा बेटी के माथा पर चढ़ा के रखले मन बढ़ल के my बाप चढ़ावे बढ़ावे है। अब बताओ हमर कनिया हमरा झगड़ा करे का अहूं जातू। अहाँ के कनिया जे छै से करे छै त हम माथा पर चढ़ेबे जेना कि हमर बेटा माथा पर चढ़ेने छै। हम चढ़ा देबे मार के त ठटा देबे। हम चढ़ देबे झगड़ा करे घर में कह खाने ने बनाबने एना कर की झगड़ा करते हमर चाचा कठवा अगर भेटल त केना अहाँ सब तीन लोया ठोक द देबे। हम देबे अहाँ देबे। अहाँ सब सिखा बढ़ा देलिए हमरा बेटा के। तेरा हमर नाम ले लगा बुझलिए कि नहीं। अहाँ के केना नाम लगाब हमर लगा। हमर बेटा वहां नहीं रहे बियाह से पहिले, जे से बियाह भेलन अहाँ सब दोस्ती भेलन त हमर बेटा खराब भ गेलै। हमर लक्षण ओकरा पर चिंता कि ओकर हमरा पड़ते। देखै छै टोला पर जा क कते दिन से कहै जाइ छै अबै ला काका कतऽ जाइ छथिन? कतऽ जायब कनि बाल बन जाइ छी कनि देखै लए रवि तबी उखड़ल छै। अच्छा हाँ एगो चीज कहत काका जे ई जे बेटा के बियाह केलखिन हाँ तऽ कनिया के कतेक मानै छनि हिनकर की कहै छै बेटा जे ढील ताकि दै छै, साड़ी खींच दै छै, खाना बना कऽ दै छै आ हमरा हमर घरवला बुझलखिन एक रत्ती बाजि दै छियै तऽ हुनका आगि समान भऽ जाइ छै। तऽ कनि हमरा बता दैतथिन जे की केलखिन जे प्यार प्रेम भऽ गेलै बुझलखिन। हमरा तऽ ओ कुछ नहीं नहीं तो हमरा नहीं नहीं हमरा एकटा चीज बताबऽ की तो हमरा तारीफ कऽ रहल छौ आ कि बेइज्जती कऽ रहल छौ? हैं तारीफ अथी बेइज्जती नहि करै छियनि, तारीफ कऽ रहल छी। तारीफ कऽ रहल छौ आ तोरा ई सब बात केना पता चलि गेल जे हमर बेटा अपना घर वाली के की की करे छै, ढील हेरे छै, माथा झाड़े छै, की करे छै? गाँव घर में एगो चीज कहब गाँव घर में नीक बात छिपल रहे छै आ खराब बात एतेटा के होइ छै एतेटा के भऽ जाइ छै। से पता छनि हिनका? तोरा घर वाला नहीं मानदान करे छ त से तोरा घर वाला में न कमी छ। आइ हमरा किया ई सब बात कहै छ? त हिनका केना ने कहबर घर वाला में त ई बेटा के केना के बियाह केलखिन आ बियाह के कोन मंत्र देलखिन बेटा के जे पुतोह के पैर तक जाते ने तैयार भऽ जाइ छनि। सुनै छियनि चप्पलो ढोइ छनि कहाँ दिन कनिया जाइ छनि तऽ से आ हमरा सबके तऽ जीवन में कहियो ओ नहीं केलखिन। कहै छथिन जे तोरा शौख लगै छ, तोरा शौख लगै छ कि हमरे बेटा जकाँ तोरो घर वाला रह, तोरो कपड़ा साफ कर। पहिले गाँव घर में जहाँ शिक्षा देखबै वएह ने सिखबै। वएह शिक्षा जहाँ योगरा करै छै तऽ सब वएह सीखै छै। नीक बात के शौख नहि लगै छै, खराब बात के लोक के सबके शौख लागै छै। तऽ केना नहि कहबै करला से पहिले कहू। तोहर मोहनी मंत्र तोरा नहीं हेतौ, हमरा हमरा पुतोह में छै भऽ गेलै। अच्छा हमरा में मोहनी मंत्र नहीं छै तऽ मोहनी मंत्र बता देथुन कोन एहन मोहनी बता देथुन हिनका बता दिए नहीं हिनकर घर वाला करै छै हमर बेटा करै छै। घर वाला बता देला कहलियै तऽ जुलुम कहि देलियनि से कहत पहिले खराब लागि गेलनि ने। अरे ओ तऽ जानिए के हमर बेटा जे छै से कुकर्मी निकलि गेलै। आइ तोहो चाहै छ कुकर्मी निकलि जाय तऽ जा ना कुकर्मी निकला ने तहु। हम क्या कुकर्मी निकले? चाहे गांव घर के लोग कुछ भी कहेगा मैं मोगी के गुलाम बन के रहेगा, मैं मोगी के गुलाम हाँ जी बन के रहेगा। हम जे नहेलिए से कपड़ा धो देलिए? हाँ हाँ धो देलिए, कपड़ा धो देलिए, जते साड़ी ब्लाउज छले सबटा खींच देलिए, सबटा पकड़ देलिए। श्याम जी उधरो बचल है अभी काम। देखिए अच्छा बाहर देते हैं, बाहर देते हैं, कोनो चीज के दिक्कत नहीं हो, एक टका चोर नहीं रह देगा। भैया देखा हो हो यह कर्म करो ना आय यह द्वारा हमर घर वाली नौटंकी केने घर में आहो कते पढ़ल लिखल छ बीए केने छ हो तेज तरार छल आय तोरा देख देख के हमहू केली। अच्छा नौकरी नहीं भेट रहल आ उहो टेंशन में की है। हां हां एको रति शरम है जे घर वाली जे जे कह से करे छ, ढील हेर दे छ, सुने में आयल हन गोर जाते छ, साया ब्लाउज खींचत है। त की भ गेलै? कथी की भ गेलै? बहु बहु के सेवा केना कोन सा गुनाह भऽ? हमरा बहु जेना हेबे नै, हम करै छियै बहु के। कर न तू सेवा, बहु के जते सेवा करबी तते मेवा भेटतौ। हां कर न, कर न। सुनू न की एकरा पठा के घर में आउ न, करुआ तेल लहसुन धके का देखा त दे। हे भौजी एकरा जे शरम होया है। शरम से हमर बहु हम एकर सही बात त कहे करी तू कर, तोरा कथि ला जलन होइयो? केना ने जलन होतो? तोर घर वाली के उठा पटक होइत रहै छै। हां त बार नी होत ने उठा पटक, उ कहे अब हमरो गोर जातू। हमरो की भ गेलै? जातियौ न जे तोरे जे केना होई तते कही गेलै जादव जी संत, अरे बहु बिना केकरो ने बनतो। तोरे ने बने होता बहु बिना, बुझला कि ने? हमरा बहु में बड़ बने है, बुझला? देख हमरा अंगना घर नहीं आयल कर, दोनों पति पत्नी में प्रेम है तो बुझल। हां कथी निकलिए? तोर जमीन पर बसल छै, खाली अहे खराब क देले ने। अंगना में आके हीरा पहले बढ़िया छै कहै छै की देनी अपने भल न जगह तर पर है गाय। आ जाओ, आ से बात नहीं करै। हमरा अंगना में आके ना बदला ना त छोट धरबा मोटका मुराई जगह पत्ता हां सब मुंह नहीं लगाबे ले जाइ बुझले कि ने? कथी निकलिए? लगा त हम आ जाओ, इहा बेइज्जती कराब छै त बदले ना हम तोरा त बदले चलो लोहा पता निकल। अपना अंगना में कुछो करत ज्यादा कह दे छी, गाड़ी नहीं दियो। कथी निकल न से कहि रहल छी, निकल के त जेबे कर छी, लेकिन आब एहन सुनली न त पता ए भौखर लिए तो अपना दोनों के प्रेम जे देखै है ने तकरा सबके फटै है कन, बुझलिए? केना लगे कर दी, चल तेल लगा के मालिश कर दै छी। माथा ने हमर काम करै जे केहन रहै जे ना हमर बेटा करै से जाय। कतऽ जाइ छथिन? की भेल? आब कतौ जाइ छै त अहाँ के हम कहि दौं जे कतऽ जाइ छै। जा त कहथिन ने जे फल्ला जगह जाइ छी। अहाँ हमर कथी छी? हाकिम महाजन छै। एहिमे हाकिम महाजन के पूछ देलियनि जे हाकिम महाजन भऽ गेलियनि से एकटा जे छै से कोन फछिया जे छै से हमरा आबि गेल, हमरा बेटा के कपार में सटि गेल, ओकरा लय कऽ रहै छै। ओहि अगुआ के बज्जर खसतै नीक नहि हेतै जे ओहन लड़की से हमरा बेटा के बियाह कऽ देलकै। अरे सुनै छियनि जे कहाँ दिन बेटा पैरो जातै छनि, ढीलो तकै छनि, साड़ी खींचै छनि, ओकरा चाय बना कऽ दै छनि, सबटा करै छनि, से कहत तब कहै छथिन जे अगुआ के बज्जर खसि पड़तै। एक कहत भेल की सौंसे जाकऽ भरि गाँव बेन करै छै यौ। ललमुनिया के बेटा अपना घरवाली के सेवा करै छै। बेन ई अपने परसै छथिन, सोचे छमकल जाइ छथिन। कतऽ जे लोक कनि देखै छै ने कुछो तऽ समझाबै के कोशिश करै छै। समझाबै एना नहि छै डगरा में लऽ कऽ ओसारै छै। ई समझै छथिन जे बेटा पुतोह समझतन पहिले बेगुन दी पितागुन घर नहि करनी को तऽ थोड़बो अहाँ से कमे, अहाँ से कमे ल एला अपना घर में पहिले अपन ट्रैक्टर देखियौ दोसर अहाँके घर में जोड़ा होइत नहि छनि, बुझलखिन? एहे चाय लाज शरम नहि होइ छै। अपन बेटा पुतोह जे छै से लाजे नहि छै आ दोसर बेटा लाज है लाज तकिया पर सुतै, तकिया पर, तकिया पर पलंग पर सुतै छियै, तकिया पर नचनी चढ़ा चढ़ा के रखने है। एना हमरा धकलक कहना कोई हो काका हे बेटा के जे चढ़ा बढ़ा के रखने छ ना तो कहे अपने घर में रहेला, बुझला? आइ हम गेलियै हम तोरा आगने से भी आबै छियै, बुझला? कहलियै अरे एना ना किया करे छ, कनी हमरा से उम्र में है लेकिन रेट चले है। आब की कहे है हम करब बहु के सेवा, तोरा हो तो तहू कर। हाँ और की तोहर पुतोह हमरा सुना सुना कहे कनी चलू न तेल लगा दिय ना, एको रति लाज धाक नहीं करे है, बुझला? आ धकेल के हमरा पठेल कह ककरो अंगना को जाए है तो धकले है रे। त तू सब त संगी छलही ना? हाँ तो संगी छले त की मतलब? तू नहीं समझेली कनिकबो? वएह समझाबी ला गेल छले, उल्टे हमरे समझा देलक हन, बुझला? हमरा कहे सेवा कर तू, आ ओहि ला हमर घर वाली झगड़ा करे है कि हमरा सेवा करू, मंगला करे है अपना बहू के। हम त अपने परेशान छी हैं कनिकबो जे छै हमरा पुतोह के ससुर आ पुतोह के लाज धाक नहीं छै, अंगना में बैस कऽ ढील हेरैत रहै छै। यह दुआरे जब शादी करे है तो पूरा खानदान छानबीन करे है, तोरा जगता नहीं सीधे गेल ले आ बियाह करवा देलके। है तो हम छानबीन नहीं केलियै, हमर बेटे में गलती छै ना। है हमर बेटे यदि ओकरा चढ़ेने छै बेटा ने, आ बेटा के तू चढ़ेने छ माथ पर, बेटा के शुरुए से टाइट केने रहत त एहन नौबत नहीं अइता रहे। है आब कने हम बेटा के अथी की कह देलियै, तू हमरा माथे पर बैस गेला। है कथी नहीं टाइट केने छलियै? है कथी नहीं टाइट केने छलियै? टाइट करे के मतलब भेलै बहुत सेवा जे करे। हां सीधा कह तू बाहर जो, हां तब अपने सुधर जेता, आ हियां रहता नहीं त टेंशन देत रहता। आइ त हमरा से भेल झगड़ा और दोसरो दोसरो से ककरा ककरा से नहीं होता, करत रहा भरि गांव झगड़ा। बाहर जो ठीके कहलकै छोरा, हां एकरा हम बाहरे भेज दै छी, नहीं एहिठाम रहतै आ नहीं बहु के सेवा के लोक के लगै छै की भ रहल छै मौगी मुनसा के, जाके हमर बेटा मौगिहा भ गेलै तेक ने आइ छोरा के अथी करै छै। कनिया रे मंगला उ गेलखिन हमर सिंगार के सामान आना, की बात? ओहो सिंगार के सामान आने ले अहाँ ऐसन फैशन करैत रहू, अत्तर के तेल लगा पूरा देह के गत्तर पिछड़ाबैत रहू, लेकिन यहाँ की भ रहल छै जे प्राण ने हमर छुटैया सब करम हमरा की भऽ रहल छै? ककरा कोठी में के धान चोरी भऽ गेलैया? हैं कोठी में के धान चोरी भइत रहा त सेहो रहै नीके जे दूगो लोक आबि के की चाहै छथिन से कहै के ई चाहै छै जे अहाँ जे हमरा बेटा के मोगिया बना के रखने छियै से हमहूँ आर तऽ सेब रहियै। कहिया अहाँ के ससुर के कहलियै जे माथा में ढील हेरू टांग जातू हमर सया साड़ी खींचू। एगो बात कह खाइ छियै से घर वाला हमर छै, हमर जे गोस्तर करै छै, ढील हेरै छै, तेल सुरू रहै छै, तऽ हिनका किया दिक्कत होइ छै? हिनू बाबू के कहतू ने नीक जकाँ हिनको तेल सुरूर देतनि। कनिया कहै छै जे 10 गो लोक नीक कहै छै उ काम करे के छै, हम जे कहबै अपना सया के 10 गो लोग आइ तक ले ककरो नीके नहीं कहलकैया जे हम ओकर फिक्र करू। सएह हमर छै, बा हम छियै, हम बुझबै, हमर सएह बुझतै, हिन दोसर के बात में रहत। केहन बेकहल के बेटी छै, my बाप संस्कार नहीं सिखेलक कतऽ चलि गेल? ओकरा कहलियै 5 गो सिंघारो लड़े वाला गरम लैथिन कि नहि लैथिन। माथा धोचिया के बेटी नहीं समझे वाला छै। हमरा तऽ बुझाइ दैया तोहर my बाप के कहै तो देह पिछड़ाबे ला, तोहर भौजाई भाई के कहै तो इएह करब। की भऽ गेलै? की भऽ गेलै? ए केहन निष्ठा खानदान के आबि गेल हन। आइ छौड़ा पर जोर दै छथिन जो तोहर हम तोरा से मुँहे नहि लगाम। जो मुँह नहि लगाब तऽ के कहै छै? कतऽ गेलै छौड़ा? हैं आइ बाजार गेलै तऽ कतऽ गेलै? पेठिया गेलै कि बाजार गेलै? जाइ छै दूरे पर रहै ला छौड़ा आइते तऽ मार थपकाइ मुँह के सामान लाबा गरम गरम समोसा। ई बुढ़िया के कोनो कान फूक दै छी तऽ तलमला चलेबैया। देखै छियै खेत पर जाकऽ जोन के यौ बौआ यौ। हां अहाँके खोल छलै की भेल ककर मुँह देखै? ओ कनिया के गेल छलै सिंघार पटार के सामान लाबे बुझलियै दोकान। अच्छा मेकअप के सामान? हां जे दोकाने बंद छलै, केकर मुँह देख के गेलियै नहि देलियै, जतरे खराब छलै दोकान बंद छलै। हां आ सुनू ना एगो चीज सुनै छी बौआ यौ जे कनिया के कहाँ दिन पारि जाँतै छियै, ढील ताकै छियै, की कहै छै नहाय छै तऽ साड़ी धो दै छियै। तऽ की भऽ गेलै? की भऽ गेलै? मौगी ने एकटा बात बतैयौ जे खाना पीना बनेतै उमरदावा तऽ मौगी भऽ जेतै, जे बर्तन बासन एतै काम काम होइ है, की बुझलियै? ई तऽ बुझलियै काम काम होइ छै, लेकिन सुनू औरत के काज औरत के काज होइ छै, मर्द के काज मर्द के। पढ़ल लिखल लोक छी से पहिले कहू, कतहु नौकरी चाकरी करब नहि सरकारी नौकरी तऽ प्राइवेटो नौकरी, आ ई जे साड़ी धोबै अथी कहबै तऽ गाममे लोक की कहत से पहिले कहू। हम कहलियै हिनका धो देला तऽ कहै छथिन जे हम की अहाँके साड़ी धो देब, दुनियाके बात कहले तऽ ई मोहनी मंत्र हमरो दिअ ने कनी तऽ हमहूँ की कहै छै कहबै हिनका कऽ देला। ओ देखियौ से बात है, कुछो नहि खाली हे के अहाँ अपन घर वाला के ने ज्यादे नहीं प्यार से 2-4 बेर ना सहला देबै, एगो 2 चुमा ल लेबै, देखियौ ना मर्दावा अपने सब कुछ करे लागत। एतबे में? एतबे में। ओ से तऽ हमरा बुझला ने छलै यौ, से कहू पहिले। जे जे कहबै से से कहब, आ नहीं हो तऽ नीमक पढ़ा के खिया दे। हां नीमक पढ़ा के से के खिया देब, तकर बाद तऽ देखियौ ने। कतऽ से पढ़ेबै कनी सेहो बता दिअ ना, से बता देब तब ना। बाजार पर चलि जायब या कोनो मस्जिद पर चलि जायब। ओतऽ? ओतऽ हां मस्जिद में पढ़ै छै? हां नहि तऽ चीनियो पढ़ि देब। अरे तऽ सुनू ने एगो चीज, हम अहीं के देब, अहीं हमरा पढ़ा के आनि देबै से नहि हेतै? हां तऽ सेहो भऽ जेतै, अहें हमरा दऽ देब, हम पढ़ा के आनि देब। ना बुआ ककरो कहबै नहि, नहि तऽ बाप रे बाप ई सब बात कहै वाला थोड़ी है। हम जे एक रत्ती कहै छियै यौ हमर की कहै छै साड़ी खींच दिअ ना, हमरा चाय बना के दिअ ना, तऽ तेना बाजऽ लगै छै, धै मर्द नहि छी हम, ना मर्द छी, पागल हम भऽ गेलियै हन, दिमाग दिमाग खसै गेल अहाँके। ओ कहै है जखन एक पर नीमक पढ़ा के खिएबै अहों के गुलाम भऽ जायत, तब तऽ कहबै हग तऽ हग मुत तऽ मुत से बात। ओ आ देखो ने चाहत तऽ बुढ़िया हमर जे जे कहै से से करै छथिन बुझलियै, हमर बात के सुनै छै। तब तऽ हमरा बुझा बुढ़िये कुछ कह देने है, ओ अपना तरफ मई ओकर घींच लेने है, तऽ केना होतै? ओकरा कटाबे पड़त, अहाँ अपना दिस घींचे पड़त। ठीक है हम चलै छी, ओते समय नहि हमरा पास। अच्छा देखै छियै टोला पर जाकऽ बहुत दिन भऽ गेलै गेला। ए भौजी की भेल यौ बौआ? गाड़ी लगा देलियै अगना में बुझलियै? हां आ हल्ला नहि करब कि तेल नहि भरल, गाय हम तेल भरा देलियै। तो भरे नहि हेबै तहन ना, नहि भरे नहि हेबै तहन तऽ ई हमरा बात कहथिन। ना रसीद देखब तऽ हम पर्स तऽ घरे पर छोड़ देलियै, पर्स में है रसीद। तऽ नहि नहि अतियै ने हिनका देखा देतियै ना, देखै छियै हमर केहन। नहि भैया देखते डोले तऽ तखने बुझि जेतै कि एहिमे है पेट्रोल बुझलियै? हां तऽ ई नहि जे हमरा बात सुना दे। बात की सुना, अहाँके डर से डरलियै ओहि दिन झगड़ा ते केली कि। तऽ झगड़ा केना नहि करबै से कहू पहिले, एहिमे पानि पर तऽ नहि चलै छै। पानि पर नहि चलै, कनका दूर गेले रहियै, ओनी पेट्रोल पंप नहि छलै तें नहि भरेलियै। आ कहलियै ई वाला चुटपुटिया वाला लऽ लेबै 50-60 रुपया वाला, तो ओहिमे बुझियौ मिलायल रहै है, पेट्रोल खराब रहे। चुटपुटिया वाला भरे नहीं, पेट्रोल पंप पर डला देलियै। ओ निका भरेलियै। हां तऽ देखियौ चीज छै तहन न लऽ जाइ छियै उठा कऽ, खराब भऽ जेतै तऽ काम हैत से पहिने हमरा काम हैत, तें दुआरे ने डला देलियै। आब कहियो फेर मांगब तऽ देब, फेर नहि और ई कहब कि नहीं है एना है उ खराब है पंचर है। एना जे भऽ जाइ छियै तऽ कहिया नहि देली हन गाड़ी अहाँ के लऽ कऽ, से कहू पहिले देली हन कि नहि देली? देली हन, लेकिन झगड़ो तऽ कऽ लै छी ना। झगड़ा कऽ लै छी एहि दुआरे जे अहाँ तेल नहि भरा कऽ दऽ जाइ छलियै, ताहि दुआरे अहाँ से झगड़ा करै छलियै। तेल भरा कऽ दऽ गेलियै ना, कुछ टूटतै फुटतै नहि तऽ अहाँ जखन मंगबै तखन अहाँके देब। चीज के बर्बाद नहि करबै तऽ, बुझलियै? आ जखन चीज के बर्बाद करबै तऽ केओ देत लगा से कहू पहिले। हैं ठीक कहै छी हम। आ ई हमरा बात कहऽ लगै छथिन जे कैला कलुआ आबै छै तऽ सब दिन अहाँ गाड़ी लऽ कऽ दऽ दै छियै, तऽ ताहि दुआरे हम बाजैत रहै छी अहाँके से अहाँ नहि बुझै आधे लोक सब ताना दऽ दऽ के जेम्हरे जाउ तेम्हरे लोक। रे मंगल, मंगल रे। हाँ बाबू। पता नहीं एखनो एखनो घर में किछु तऽ करिते हेतै ने, माथ धोबैत हेतै, साँझ जौतैत हेतै, तेल लगबैत हेतै। रे महाराज रे रे कनिया के हुक लगबै छै बाबू ब्लाउज के। कहा की डोरी बान्है छलियै। कहलियौ कि बौआ रे किछु पाइ दे ने हमरा। पाइ? हाँ। पाइ हम कतऽ से दिअ? हम कोनो कमाइ छै जे पाइ दिअ? हाँ तऽ कमेबही कहिया? जहिया हेतै तहिया कमेबै। अभी कन देखियौ हुक बान्ह लगाबै। सुन ना, कहलियौ कि दिल्ली में जे छै ना एकटा बढ़िया काज तोरा जे छै सुपरवाइजर के, आ 15,000 रुपैआ महीना। हाँ नौकरी तोरा लागि गेलौ हँ। दोस्त हमर फोन केने छलै हँ। कोन कंपनी में? फिलिप्स कंपनी में। हाँ बड़का कंपनी छै बुझली ना। हाँ। रेडियो तेडियो ई सब टीवी टीवी नहीं बनी छै। हाँ। तई कंपनी में तोरा नौकरी लगवा देखो। तऽ हम बहुत छोड़ के नहीं जाय वाला छियै। कथी समझा रहल छियै? बुझला, हम बहू के छोड़ के नहीं जाय वाला छियै। बहू के तू से चाहे छा कि हमरा बहू से अलग कऽ दे, हम बहू बिना 1 मिनट नहीं रह सकै छै, एक पल नहीं। अरे एकरा दिल्ली में नौकरी लगवा देलियै सुपरवाइजर के। हाँ बड़का फैक्ट्री छै बुझलियै, कंपनी छै तै में। हाँ 15,000 रुपैआ भेटतै, रहत रह खाना ताना सब। हाँ हुक कनि ब्लाउज के लगा रे भला रे हुक लगबै छै। देखी बाप जे कहलकौ से तोरे जिंदगी के लेल कहै छौ बौआ, जाबे तोहर my बाप छौ जा ठौनी छौ ताबे मानि ले 2 साल 4 साल 5 साल तोरा देबो कमा खाइ ले, आ तकर बाद अगिला जिंदगी की हेतौ? अखनी बाल बच्चा हेतौ तऽ केना चलतौ? ताहि दुआरे ठीके कहै छौ बाप, कहै छौ बड नीक काम जे छै। हम नहि जेबो, हम बहू छोड़ के नहीं जेबो तऽ नहीं जेबो, हम बहुए तऽ रहबो। की बुझली? बहू के धो धो के चट भी ओही सब भ जेतौ। हां आ नहीं आ जेबो त एक साल पर बहू के ल के जेबो, जत्ता हम रहबो तत्ता हमर बहू जत्ता के दाई। अरे नव कनिया के ओकरा कता ल के जेबे? जत्ता हम रहबे तत्ता कनिया के रखबे, हमेशा आंख के सामने रहते हमर कनिया, देखबे ओकरा देख देख। अरे त ड्यूटी जेबी त ल के जेबी, ओ कंपनीए में धरा देबे एकरो। ओहो रहते बैठल। तू रहबी कंपनी में काम करबी त कनिया ओत की करतै? नहीं कनियो जेतै, कनिया जेतौ तभी हम जेबो, नहीं त नहीं जेबो। सब दुस्तो तोरा दुसे जा, हमरा निक लगतै त सब निक निक आबै छ। हम हुक लगा। ओ दैबा हो दैबा, ई बेटा भ के जन्म ले कि बेथा भ के जन्म ले से नहीं जान। ई कुपतरा केहन हमरा कोख में जन्म ले। कहुना कह के एकरा दुनू टा के अलग करू ना। कहलौ छोरा कहै छै जे मौ के ल के जेबे, एक काम कहै छै जे बौआ रे तू जो आ ओतऽ 1 महीना काम आर कर तऽ दोसर महीना हेतै तऽ कोइ जेतै तऽ भेज देबै चाहे। मंगला हाँ मैं बौआ एगो बात सुन, आउ ना लगा देली हुक, आउ ना। कहलियो कि जे कनिया के लऽ के जेबही? हाँ लऽ के। एक काम कर ने, ठीक छै लऽ के जइहे, लेकिन एगो बात सुन, जो अखन तू चलि जो आ 1-2 महीना काम करिहे बौआ रे, आ ओहिके बाद डेरा उरा सब बढ़िया से ओरियैहे, तकर बाद से बात नहीं है। जत्ता जेबे तत्ता हम ल जेबे। अगर प्लेटफॉर्म पर हम सुतबै त दुनू प्राणी साथे सुतबै, प्लेटफॉर्म पर स्टेशन पर रहबै त दुनू प्राणी स्टेशन पर रहबै। की बुझला? हम एकरा बिना नहीं ले बाप रे बाप, दैया के दैया बिना रहै हम जान के त हमर मर्दा मौगी के से नहीं। ई अगर सांस है त हम एकर नस छियै, ई धड़कन है त हम खून छियै, दुनू एक दूसरे के बिना नहीं रह सके है। की एना जे टाटा करभी त जत्ते हतो त सास छथिन त हम इनकर सास के मोटका फोफी छियै। की बाप रे बाप, ई देखै ला न अब नहीं हत भाई, दुनिया से मिट जा, मर जाम फसरी लगा के, लेकिन एहन बेटा बेटी सब ओइ मर अहाँ किया मरब? पहिले हमरा मारि दिया। कोई बात नहीं, कोई बात नहीं, मर जा मर जा मर जा, कोई दिक्कत नहीं, मर जा कोई दिक्कत नहीं, कोई हमरा टेंशन नहीं। मर जाई तू आदमी त हमरा से अने कहवा त जहर आइन दिया, मूसा के दवाई घर में रखल ही कनु, परसों तरसों ले रही मूसा मारेला। अरे बाप में मर जेतो त कोनो परवाह नहीं, फर्क नहीं हमरा त बहुत के लिए फर्क मिलत की जेकरा कुछो नहीं होई, हमरा कुछ होई। हां आ बात नहीं माने वाला छौ, सुनु नहीं हेतै त चकटवा के दे दियो। ई टुनकी बा अपन जानते हैं न त कोनो छोरा मुनसा अकेला रहते कहूं लका भाग ले त लैत रहते बो बहु बजे लचरा भेल छै टटीवा से। एक त अब हो जे दलान पर से जे से बाहर नहीं जाए, कहता एक एक रति के छौड़ा सब सबटा हमरा जे से घेर घेर के। अहाँ के छौड़ा कहैया हमरा त मौगी मनसा बुढ़वा जवन का सब कहै छै, लेकिन ठीक छै जो जो जन है तू रहबे तराई जो बहू के लके जेबो ने। हां जो अच्छा ठीक, रुको हम बैग लके आबै छी। लेकिन जतेक हमरा बेटा के तू अथी क के बड़ पछतेबा कनिया बुझलो ना बड़ पछतेबा संगे भागल जाइ छी जे पछताबै नै कहै छी की पढ़ा के खिया देलक हमरा बेटा के से नै ठीक है मैं हमरा रे हम मैं नै छौ मैं उ छौ बहु छियो सब छियो हां सब किछ हम छियै हम ही इनकर दादी छियै अहाँके मन है त दादियो कहि दे कोनो बात हां दादी चलू चलू दुनू आदमी गोर लगै छिन दुनू के हे दाता दिनकर सबके दिहा लेकिन एहन कुलक्षणी बेटा पुतौ केकरो नै दिहा हम की करू।